वीडियो स्टार्ट होय से पहिले सबसे पहिले कहि दी जे अहाँ सब लाइक करनाइ बिसरि जाइ छी, सबसे पहिले लाइक कऽ दियौ। तऽ नमस्कार, प्रणाम, अहाँ सबके स्वागत यऽ एहि चैनल पर। आइ हमसब एगो रिंग लाइट लेलियै हन, किएक तऽ रातिके वीडियो बनबैत रहियै। कए गो वीडियो देखने हेबै अहाँ सब, तऽ ओतेक नीक नहि बनै छलै हन। तऽ यार देखियौ, फ्लिपकार्ट से एलै हन। लाइट चेंज कर देबै। आब एकरा अनबॉक्सिंग कऽ के हम अहाँ सबके देखबै छी केहन छै नहि छै। ई छै पैकेट, देखियौ। आब एकरा हम अंदर में देखबै छी की छै। इएह छियै कवर, नीक से देख लियौ। तऽ देखियौ ई रिंग लाइट के हमसब केना यूज करबै, केहन छै सब कुछ। देखियौ, नंदू जी सब वीडियो बना रहल छथिन एहिठाम। इएह छी हमरा सबक रिंग लाइट। देखियौ, एहिमे फोन सेट कऽ देने छियै। देखियौ, बाबा बैसलखिन, हिनका नीचा में चोट लागि गेल। देखियौ, रिंग लाइट के खुशी से की माहौल छै हमरा सबके एकदम। देख लियौ, इएह छी हमरा सबक रिंग लाइट। एकदम नीक से देखा दै छी। इएह फोन छियै। बनै छै, हमरा होइ छै, बनै छै। देखियौ, इएह छी हमरा सबक रिंग लाइट। केना केना के लागल छै फोन तोन सब कुछ देख लियौ। ई हमर ट्राइपॉड। स्टैंड तऽ लेलियै ने, ई ट्राइपॉड में लगेने छियै से देख लियौ। एहिमे जे छै 5 कलर के बॉलो बरै छै। देखियौ, ई स्विच छै, एहिके पहिले पावर ऑन करबै। आब पावर ऑन भेलै, देखियौ बॉल बढ़लै। आब एतऽ से कम आओर ज्यादा सेहो होइ छै। माइनस पर देखियौ कम हेतै, देखियौ कम भऽ गेलै। आब एहि पर टिपबै, बेसियो हेतै। आओर 3-4 कलर मे बरै छै। देखियौ, 1 2 3 4 5, 5 गो कलर, 6 गो कलर छै। आ एकर क्वालिटी की छियै से आइ रातिमे जे वीडियो हमसब बनेबै ताहिमे पता चलि जायत अहाँके। तऽ आइ राति वाला वीडियो अहाँ सब मिस नहि करब। अखन एगो कमला बालन वाला अपलोड भेलै हन, जे सब देखऽ चाहै छी से इहो वीडियो देख सकै छी। आब एकर क्वालिटी हम देखबै छी जे कई प्रकार से ई क्वालिटी दै छै। आब एहिमे हम एतऽ ई फोन हटा के दोसर अपन ई फोन लगा के देखबै छी। तऽ इएह छियै रिंग लाइट के जे छै से इजोत। इजोत केहन लागि रहल यऽ, क्वालिटी केहन छै से अहाँ सब कमेंट कऽ के जरूर बतायब। अखन अहाँके पता नहि चलैत हैत कि रिंग लाइट के लाइट राति के पता चलत। रतका वाला वीडियो अपलोड हुआ दियौ, अहाँ सब देखबै। गर्मी से हालत खराब छै तब वीडियो बनबै छियै, लेकिन अहाँ सब एगो लाइक नहि करै छियै से तऽ जब बुझते हेबै, पसीना चुबै छै, देखै छियै। बुझते हेबै की होइ छै लाइक नहि करै अहाँ छियै। सब ऑनलाइन भऽ गेलै, वीडियो बनेबै यहाँ रिलायंस पर, तऽ अहाँ फालतू देखबै रिलायंस के प्रयोग। तऽ देखियौ, ई जे बरै छै एहिमे एगो ई एडाप्टर देल छै। लाइट बंद भऽ गेल। ई चार्जर में लगै छै, ओना हम अखन पावर बैंक में यूज कऽ रहल छियै। एहिठाम अखन बोर्ड नहि छै, बोर्ड घीच के आनऽ पड़तै। देखियौ, तकर बाद एहिठाम इएह तार में एगो स्विच देल छै। आब देखियौ, एहिमे लाइन आबि गेलै हन। आब एकरा टिपबै तऽ देखियौ फेर रिंग लाइट बढ़ि गेलै। ई लैपटॉप, कंप्यूटर जतऽ जे एहिमे जेहन पिन लागल, जतऽ मोन होइए यूज कऽ सकै छी एकरा। तऽ अहाँ क्वालिटी बतायब केहन छै, ठका गेलियै कि नीक छै? हमरा हिसाब से तऽ ठीके ठाक छै। आब रातिमे वीडियो बनेलाके बाद पता चलतै जे ई केहन छै। अखन तक जे छै से हमरा सबके टीपी प्रोडक्शन हाउस में जे चीज यूज होइ छै सबटा मिला के 10,000 प्लस के सामान आबि गेल। अखन तक टोटल लाइक देखबै तऽ 1000 नहि छै। आब की कहू हम सब। अपना गाँवमे बहन बहुत करै छी, लेकिन अहाँ सब जे बनल रहै छै तऽ अहाँ समझबे नहि करै छियै की की वीडियो चाही हमरा, की अहाँ कहै यार नहि अखन छी। तऽ ई आयल हन। काल्हि 4 दिन पहिले एगो छोटका स्टैंड लेने रहियै, ओहिसँ पहिले एगो बड़का स्टैंड लेने हँ, ग्रीन स्क्रीन, फलना चिलना, नामो नहि ओतेक याद यऽ। कते चीज लऽ लेलियै, लेकिन लाइक नहि मिलै छै ने, वएह गड़बड़ा दै छै। अहाँ सब देखियौ कते गर्मी, एखन हालत खराब छै तबो वीडियो बना देलियै हन। आब एगो नवका बनबै छी रिंग लाइट पर। अहाँ सब खाली पूरा अपन लाड प्यार और आशीर्वाद देबै। चलू, एते वीडियो के समाप्त करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय स्टूडियो, जय पीवी प्रोडक्शन हाउस, जय राम जानकी, जय कमला बालन। बारे बेटा करो। बाय वाला वीडियो देख लेबै। अपलोड भऽ गेलै। हम्म।